तऽ की हाल चाल छै यौ दोस्त? अखन देखियौ मौसम केहन भऽ गेल हन। बड़ी जोर जोर से हवा बहि रहल यऽ, साथ में बादलो गरज रहल यऽ आ देखियौ पेड़ पौधा कते जोर से हिल डोल रहल यऽ। लेकिन एगो बात छै, वातावरण बहुत ठंडा भऽ गेल यऽ आ हमरा सबके तऽ खूब आनंद आबि रहल यऽ। लेकिन एगो बात छै कि बेसी जोर से हवा बहे से हमर सबके आम के नुकसान भेल हन, कियाकि आम बहुत गिर गेल हन गाछी में। लेकिन एहन मौसम छै, इएह दुआरे हम गाछी में अखन नहि गेली हन, कनी देर के बाद जायब आम बिछे लए। आ देखियौ इएह मौसम में तऽ मजा खूब आबै छै। अहाँ सब अपन घर में कहियो माँ के आ भाभी के चाय आ पकौड़ा बनबे लए, कियाकि इहे मौसम में चाय आ पकौड़ा खाय में बहुत मजा आबै छै। तऽ हम तऽ कहि देलियै हन अपन भाभी के कि चाय आ पकौड़ा जरूर बनाओ। आब देखियौ बनाबै छै कि नहि। लेकिन एगो बात जरूर यऽ कि मौसम से हमरा बड मन खुश यऽ। अहाँ सबके है कि नहि? आ देखियौ अखन बारिश भऽ रहल है बहुत जोर से, हमरा तऽ बड मजा आबैया।